सबे बहिना ले ले डाला छीन सुनु राम सजनी। मचिया बैसाल तोरो बाबा हो हो बराईता हो बाबा हो बराईता हो। पोता ले ले डाला छीन सुनु राम सजनी। तोरो पोता ले डाला छीन सुनु राम सजनी। कथी के डालबा गे बेटी, कथी के दाउरिया गे, कथी के लागल चारू कोर सुनु राम सजनी। कथिए लागल चारू कोर सुनु राम सजनी। कचही जे बात केरा जलवा बाबा दाउरिया बाबा एली चमेली चारू को सुनु राम सजनी। आ ताहि पर जे छै कुर खेत में सब गोरा पैसा खेले आ जाय गायब। हाँ। देखियो ये ई खेत जोता गेलै ने यौ बमा पुरवाली। हाँ, ये आ ई बहिन। खेत में अपना सब जे छै खेलैत रहै छी हर साल। बोले कते नीक लगै खेत में। बैसू माँ ये कनि ठीक से बैस जा। देथिन एगो दूगो गीत आरो। कहली ग के भाभी, हाँ। आब अहाँ उठाओ कनि झमटगर गीत समा के। अच्छा। हाँ से नीक लागे कनि सुनऽ में। हाँ ये बहिन, हाँ? निकहा गीत उठाथिन। हाँ। बुझलखिन? आ निकहा गीत उठैथिन तब ने नीक लागतै, सोनगर लागतै। हाँ। यहाँ कथी होइ छै, अहूँके गाबऽ पड़त एहिके बाद। हाँ, कोई बात हाँ, ये नहीं। कियाकि साल में जे सामा आबै छथिन तऽ सामा तऽ खेलना जरूरी होइ छै। सही और बात। हर भाई बाली के जे छै सामा जकरा भाई खेले छै के ओ पड़ै। सामा खेले ओ के तऽ सही चाही। बात कहै छी भाभी। हाँ। कियाकि कार्तिक पूर्णिमा के सामे खेले के नहि त्योहार छै। हाँ। ताहि चलती। चलते जे छै, सब गोरा मिलके। अरे अहाँ की अहाँ बचि जेबै, अहाँ नहि गेबै? ओ तऽ हम गप्पे करै भाभी। खेले खेले जाय सामा खेले गेलियै। भाभी कहै ई वाला गीत जे गबैत रहे सखी सब, कोन वाला? सीढ़ी रे जनकपुर में लागि गेल बजरिया जे वाला गाना। अहाँ कनि स्टार्ट करू, स्टार्ट करू। अच्छा ठीक। हम सब जे छै की माँ सब मामा वाली ताकब ना कनि गायब गीत कइस क। अच्छा गाउ ना। भाभी अहूँ। आ, ठीक ठीक ठीक। सीढ़ी रे जनकपुर में लागि गेल बजरिया, लागि गेलै पान के दोकान हे। सीढ़ी रे जनकपुर में लागि गेल बजरिया, लागि गेलै पान के दोकान हे। से हो पनमा खैला न भैया से साले भैया रंगलन बाती सो मुख दाता हे। से हो पनमा खैला न भैया से साले भैया रंगलन बाती सो मुख दाता हे। हमें ना पति हंसिए बिहुसिए पूछे आई रब भौजो कहाँ मारा ज्ञान प्रभु दात हे। हंसिए बिहुसिए पूछे आई रब भौजो कहाँ मारा ज्ञान प्रभु दात हे। तोरो नहीं हर के धानी मोर ससुरारिया, साली सरोज रंगलक दांत हे। तोहरो नैहर के धानी मोर ससुरारिया, साली सरोज रंगलक दांत हे। हमें न पतियाए बालम तोरो भैया छुबी लिया तुलसी के गाछ हे। ए तुलसी छुएते धानी हमें मरी जाएब, छूटी जेता सोला हो सिंगार हे। तुलसी छुएते धानी हमें मरी जाएब, छूटी जेता सोला हो सिंगार हे। सोलह हो सिंगार प्रभु हमें तेजी देबै, छुबी लिया तुलसी के गाछ हे। कतो कतो न खोजलू हम पुतहुआ के, से कमहर चलि गेल से नहि के, नहि बथन्ना बढ़िया नहि किछो। आ कहै छियै हम अपना बेटा के, आ तो पता चलेतै। अरे बहिन, अरे तोरी के ई तऽ बेटा तो खेल रहल या, एकरा तऽ हम चीज हम करै छी। आहे कनिया हे, भौजो खाली साबा खेलैत रहबै। हे, कोइ गार्जियन नहि अहाँके? बापरो, ई बुढ़बा बाप रे बाप। जबरदस्ती करै है। केहन है हर दम बैठ खेले खाली दे। गीत दाम दैत उठेबे रहब। के लिए कि बीच में अखन के हम कहब ने अपना बेटा के, तो बहा गेल छै तो। कथी लाय तऽ तुम कहै छथिन? तुम कब की ना? बात भऽ गेलन हिनका? की बात भऽ गेल? हैं? अखन तऽ कोनो खाना नहि बनेलक हन अखन तक। बुढ़बा के पेटे जरल है, बेटी तऽ पुतोह पेट खाना नहि जरल नहि तऽ साबा से पेट खेलैत ओकरा रहै। कलर ठुकि नहि, जाइ। हमरा बना बता देना, दिअ बहिन, ओते कचरा जाहि दिन बना जे सवेरे सकाल खाना आबै बना जाय, देबै, बाप रे बाप। तहिया टसक बसक नहि होतन, बिछान पर पड़ल रहतन। आब कतबो कहबै बाबूजी खा लेथिन, रुकू ने कनिया ठंडा दियौ। हाँ, हाँ, आइ जे आइ खाना जा। नहि बनेले से देखती ने केना तुम कहि है। तुम अखतै आई नहि महिला के बीच में कलाई लाई घुसिया लागी, एको रति लाज होय है। तऽ डटबै नहि। अहाँ ने जाउ ने जब बिचारि देलियै। जाथुन जाथुन, आबै सामा खेले तऽ सुनथिन, बना हम देतन। सामा खेल के आबै छनि, हिनका हाँ। खाना बना देबै। आ जल्दी। तम तम नहि आइ तऽ करथिन, तुम तुम नहि करतै, आके आइ जा। ई ने सब फेर रहि जा बेसी दे। मौगी मेहर में आके भचर भचर बजै छौ। भचर भचर मामा बजै वाली छै। कला ने भात के लहसुन आ मिरचाई लऽ के छौंक के भागि जाइ छथिन। बेर चिकना छी जे जुट्टे के दूर जाओ। से की झपड़ा हमरे सन के बुढ़बा मौगी है कते जे करै छथिन, कनि सामा साल भर के बुझलखिन? छै तऽ नहि मतलब खेल। चाची, अरे लड़के। हमरा सन के जे पुतहु है जे ई घर बाबा में बसल है, दोसर जे रहते रह तऽ कहिया ने घर छोड़ के भागि जैते रह। सब दिन के सब दिन के क्या ज्ञान रहत क्या बोल दिया। आ जा दियौ, बूढ़ सूढ़ है, बजबे करै है, अहाँ चुपचाप रहू। जाथिन अबै अबै हन खेल के हम सब बर्दाश्त कऽ लियौ। जल्दी आ, इने से रहि जा हाँ, फेर। जाथि घर पर बैठ। हाँ है, गाउ ये गाउ। ये कनिया काल्हि से जे छै ने हिनका खिया पिया देब, नहि तऽ की करब प्रेस के राखि देबै तहने आब देखियौ खोजत खोजत। ये एकर आदत भऽ गेलै है, जतऽ दूगो तीन गो मौगी के देखतन ततऽ ही जाके हुल जेतन। अच्छा छोड़ू, गाना जे उठे अहाँ के कहै छै कते मर्दा के सन की याद जे महिला के आगू ने बेइज्जती करत। गाना उठाओ। हाँ भाभी, कहले भाभी अपना सब गब्बे के ली गा या ई गबते उठाओ। उठाओ ये दीदी उठाओ। लिअ। अहाँ सब ना एक दूसरे में करैत रहू कम्प्रोमाइज, हम सब गाबै छी। हाँ, गाओ ये दीदी गाओ। सामा खेले गेलियै से सभे भैया के अंगना हे, आहे कनिया भौजो लेला लूलू कारी, कहाँ रे ननदोया बोला हे, आहे कनिया भौजो लेला लूलू कारी, कहाँ रे ननदोया बोला हे, जानू लूलू कारू से कनिया भौजो हे, भौजो जल रातै माए बाप राजा ताले सामा खेला बाहे, भौजो जल रातै माए बाप राजा ताले सामा खेला बाहे, भौजो छुटी जेतै माए या है हमर बहिन सब सामा खेले बुझा। छोड़ब तोहर गे दीदी गे, गोर लगै छियौ। निके रह निके रह निके रह। गेदाई गेदाई चिनी चश्मा वाला के आबि गेलै गेदाई। ए, ना ना एतै बैसि सामा खेले बेर में बैठ, एतऽ पर बैठ। जे तोरा खोजे ले आंगनो गेल छलियौ, बथानियो पर गेलियौ, तऽ तोर ससुर पिनकल हो। बहिन के कोरा में पिन के बैठ दही ने ओकरा एनाही पिन पिन के के आदत भऽ गेलै। आउ ने कनि मोछ कनि झरका दै छी। धुरबा ई ई एतै गे आ, केहन बात बजै है। के बीच में गल गीत गाछ के कोनो सामा के थोड़ी कहबै दै छियै एगो दूगो आशीर्वाद। ई तो बुझाइ छै लहान से आँखि बना के। हम किया लहान से आँखि बना के? बात बजै ई छै हीरो हमरा वाला के। चश्मा है के हमरा तऽ आँखि टकटकी अखन तक। जेना चुगला नहि रहै है तेना लगे है ने। है, हम सामा किया चकेवा चुगला जकाँ जकाँ तऽ लगै? नाके मुँह है। ए ये हमर हीरो जकाँ हाँ, मुँह भाई कान के। ये। हमर भाई के चूना लाल। अच्छा बाप रे भैया। चूना रगड़ रगड़ के अहाँ सबके खिला दे। अरे बमापुर वाली खुदी को खुदी को चूना लाल के मुंह में छेर छेर छेर। ये दे दे दे। ओए जेना चुगला के मुँह कान। है, चुगला जकाँ किया लागत मुँह कान? आइए हमर तऽ सलमान खान जकाँ तेरे नाम जेना फाड़ने रहे। सामा तेना चकेवा फाड़ने कहाँ छियै। के? आ हीरो जकाँ लगै छी। बौआ रे, कहलियौ कि एतऽ पर ना जे सामा जे खेले है ना आ ननद सब जे रहै है से हमरा भाई सबके गाड़ी देबे करते, तला रोक नहीं मानिया की। तऽ एना बात कहते कि हाँ बजतै। आई अभी ते ना, अभी तो बाकी है, अभी तो और गहरा और झड़काबा। ए भाई अहाँ के झड़का देब हम, हमरा नहीं चिन्हलौ अहाँ बात करैया। कि बम्मापुर वाली के भाई के तेहन तेहन गारि दियो जे बहिन के बीच में से छड़प के भागा। बहिन के खुद यार माँ ए गारि दियो ना ये। दिन कने बनी। है, दांत क्या फाड़े छी? त मजाक नहीं करब, ए मजाक चले है। बम्मापुर वाली खुदी खो खुदी खो चूना लाल के मुंह में छेर छेर जो छेर छेर जो। बम्मापुर वाली खुदी खो खुदी खो हे, चूना लाल के मुंह में छेर छेर जो है, छेर छेर। बेजा बात भऽ जायत सबके, बेजा बात भऽ जायत। ओए, कथी बेजा बात भऽ एहन किया गारि दै छी सामा हमरा? में गारि नहि दै लोकके भाई के। बैठ रे, बैठ। तोरा कहलियौ ना रोक नहीं मानिए कोनो बात के। है भाभी गार के ला पड़ै छथिन चुगला के। केने मजाक चले है, देखियौ, मजाक हम नीक चले। गाना नीक गाना गाबै छै सामा के। हाँ नीक गाना। चुली पाछू चुली पाछू टगड़ल मार टगड़ल मार बम्मापुर वाली के भेलक डार चूना लाल भेलक डार। ई ई बात क्या कहै छी? आ देखू हे हमहूँ गारि दे लगब सबके। हाँ, तऽ बहिन के ससुरारी में जे एलियै हन यानी चुगला के झरकाबे के टाइम में तऽ चुगले ना है, हाँ छियै। तऽ सामा खेले ला नहीं आबै लोग। आँय? अहाँ सामा खेलबै? अरे हमर बहिन खेले है तऽ हम फाड़ भरेबै ना। ये बहिन हम एहि दुआरे भाई के बोललियै हँ कि हमर भाई हर साल आबे है, ताहि दुआरे हम भाई के फोन कऽ के बजलियै कि हमर भाई सामा पूर्णिमा दिन खेलबै फाड़ ना। भरे ने बहिन। हाँ तें तऽ पूर्णिमा अखन टाइम छै, अहाँके भाय पहिले आयल हन गाइरे न सुन। देबे करब कि ने कोना चलि जाब बैठ कऽ। गार नहीं देथिन चाची, बुझलखिन? देख दीदी हम चलि जेबौ नहीं तऽ बारे, ई सब नहीं गारि जो, देतौ। नहीं जो, फिर तू चल जेबी तऽ नीक नहीं बहिन लागतै। के पबनी है तऽ गारि नहि बोलो देतौ भाई बहिन बोलो के तऽ रे केना? चूना लाल 1 2 3 बोलो बोलो रे चूना लाल 1 2 3 चूना लाल के बहिनी के लिए हमर भैया फिरी चूना लाल के बहिनी के लिए हमर भैया फिरी बोलो बोलो रे चूना लाल 1 2 भाभी तऽ भऽ गेल छै ना। चूना लाल 1 2 3 चूना लाल के बहिनी के लिए हमर भैया फिरी। फेर देख, फेर देखू हम भागि जायब एतऽ से। हम जाइ छी। भागो कैला, बैठ ना बैठ ना। नहीं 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 रहब, हम जाइ छी अपना गाँवे चलि जायब। ना बैठ बैठ। अरे भाई, केना गारि हे दै चाची छै? अब गार नहीं देथिन हमर भाई के नहीं नीक गारि लागै। नहीं पर एगो गीत कहियो। सामा में गारि ना दे भाई बहिन के। एगो गीत उठाओ। गीत उठाइयो। हमरा गीत आबैया। तऽ खाली बहिन के कोरा में बैठे आबैया। आ भाभी देखने छी केना पकड़ने हुआ। तऽ की बुझै छी? हमर बहिन है तऽ हम नहि पकड़ू की ओकरा बुझै के? छियै? आँय? अहाँके पकड़ू? नहीं नहीं ओकरा पकड़, ओकरा पकड़। बजाइ रे जाब अखन। हाँ। डरबै आखि हमर भाई के अखन तक लाल नहीं चिल्लै बिना लगन के आयल बहिन के ससुरारी में पाकल पाकल दाढ़ी में। ए गलत बात, गलत बात, हमर पाकल नहीं या दाढ़ी, हमर कारिये या जनमबो नहीं कयल आयल चुनलाल बहिन के ससुरारी में कारी कारी दाढ़ी में ना चुनलाल आयल बहिन तर बहिन दल कानू मार ठेल चुनलाल दांत खिसरने पड़ल छै बस बारी में पाकल पाकल दाढ़ी में ना चुनलाल दांत खिसरने पड़ल बहिन के गोर थारी में पाकल पाकल दाढ़ी में। भाभी नहीं दुनू खिसियो भाई की बहिन करबी एनते गार पड़े है बुझली ए गे कोनो बात के रोक गे दीदी तऽ एना कहूँ गारि देलकै गे आँय? की होते देबे दही ना कोनो गैर देबे से छेद भ जाए है अभी कहलियो सुनलिए दीदी गे कहाँ? आय कहलियो ई के है ई ई- ई शाम ई चक्को मोछ है वाला है देखिए उठा अरे टूट हे, टूट जेतै केना ने भीड़ है सब में आँय। केहन बकल रहा बकले रहा भग भाई के भेलै के भेलै ई अहाँ के बहनो बहनो है, हाँ, हमर जीजाजी। बहिने किया है? अहाँ के जीजाजी है अरे अहें के जीजाजी है सामान हमर टूट नहि जेतै अहाँ के हाँ हमर रहै हमर जीजाजी आग ए बाहर में। बहिन गावत ना देसी गीत अहाँ के जीजाजी हाँ तऽ कहियो भाइयो के गावे ला ये अपना सब जे छै ना आब डाला फेरे वाला गीत गायब। अच्छा ठीक। भाभी एगो गीत जे छलै ईड़ खेत में जी रोपले जोतला खेत में हाँ नेनुआ ये हम तऽ भूल गेल छली। उ गाना गाउ ना बामा वाली तनिके गबे आब तेरे भाई ईर खेत में जीर रोपलहुँ जोतला खेत में नेमो हे। ईर खेत में जीर रोपलहुँ जोतला खेत में नेमो हे। से नेमुआ तोड़ का हम नहर का पाठेलहुँ हे। एक नेमुआ तोड़ का हम नहर का पाठेलहुँ हे। नहीरा से आयल कुसुम रंगल साड़ी हे। नहीरा से आयल कुसुम रंगल साड़ी हे। से हो साड़िया पहिर का हम आंगन घर बाहर लौहे। से हो साड़िया पहिर का हम आंगन घर बाहर लौहे। सासुर देखलक भैंसुर देखलक आधा टांग उघारे हे। सासुर देखलक भैंसुर देखलक आधा टांग उघारे हे। भाभी अपना सब की गेबे बाबू अपना बहिन के टांग हां ई त छलै क्या बात बजै गीत गाबै छलियै अहें सब गाबलियै तऽ आइयो केहन झलकदार साड़ी देख पूरा देखा रहल या। बाप रे झलकै है के क्या बात सब बजै छथिन। ए सुथनी लाइट अहाँ के हम एतऽ से उठा देब हमरा भाई के बड़ परेशान दीदी के अलुआ उखाड़ि देबै। हाँ हमरा बेसी हमरा बकबक उठा करतै के तऽ पटक दे बहिन के कोरा में। हमरा हाँ। देखबै कथी देखा दे बड़े देखा दे अहाँ कथी बुझै छियै ई बुझे है की पकड़ के सी देब सो दे पट पट बाजा जब उठा के पटक के जोतले हमरा भाई के नहीं कोई कुछ कहो। हाँ उठाओ भाभी। सासुर देखलक भैंसुर देखलक आधा टांग उघारे हे। गंगा सन सन मैं पैलहुँ जमुना सन सन बाप हे। गंगा सन सन मैं पैलहुँ जमुना सन सन बाप हे। सरल पंडित भाई पेलहुँ अड़हुल फूल भौजैया हे। पढ़ल पंडित भाई देखलक अड़हुल फूल भौजैया हे। सामा चकेबा बहिन पेलहुँ गोबरक छत बहनोइया हे। सामा चकेबा बहिन पेलहुँ गोबरक छत बहनोइया हे। ये हमरा कहै छियै नहि तऽ अहाँ कोनो बहनोइ छियै से तऽ नहि छियै हमरा भेल कि हमरे कहै छियै एना एना करै छलियै से। बाप रे इएह चलते जे कहै छियनि माँ एकरा छोड़बै ने आ सबटा चुगला चुगला के छोड़ के एकरे गरिएबै हाँ। की देखियौ ने ई शुरू में आके बहिन लग बैठ गेलै हाँ सटिया के बम्मा ठंडा पुरवाली लागै एबै ने बुढ़िया है बहिन लग पहिले दिन बुझाइ है कि पूर्णिमा भाभी में आबै तब जाय भाड़ा बहिन के भरे बिदागरी करबा के लऽ जेतै आँय? ताहि दुआरे। हाँ हाँ अहाँ जे छी सैं के घर में बहिन के जब बिदागरी करा के ले जेते रह आउ तो तऽ तू ध्यान कथी ला रहती रह अच्छा बुआ के बिदागरी करा के ले ए सुन ना आइए तू हमरा से बदला सधबै छी भाई से मजाक कर छी तू चुप क्या चुप हमर भाई के बजबी के रोक लगबे कर एते तेजी हां ए गे तोरा तऽ भै हो कऽ लेना से ये बना ले अपने भै लेके रहो भैया के सही क्या बना दोसर से बियाह करे बम्मा पुरवाली हां सामा फेर अब की जाब सामा फेर झगड़े लड़ाई भाई बाते के बाती करै पक्ष लै छी छी। हां देखिए ये बहिन भाई बहिन के अटूट रिश्ता होइए प्यार होइए माया ताहि लग दुआरे भाई के पक्ष ले लड़बै तऽ केकर पक्ष लड़बै यानी कि प्यार होए त हम भाइये से प्यार क कराई जैती कथी ला एली। प्यार दू तरह के होइए एगो पति से प्यार अरे होइए एगो बहिन। भाई बहिन से प्यार होइए। गे दीदी गे जब ते बुझै की छ नहीं एगो बात कहियौ की जनैते रक्षाबंधन पर्व होइए भाय बहिन के भैया दूध पाबनि जे होइए कान भाय बहिन के तऽ नहि तऽ ई सामो चकेवा भए गेल। हमरा नीक लागै है। बड़ सुंदर लागै छथिन। नजर लागि जेतै, केकरो खोलि लेथिन लगा के देथिन। दाई तऽ बुझा चला हम से आंख बना के लिए। ए, ए, इएह देने 150 में चश्मा। बेसी पामर वाला है। की बुझै छियै? डेढ़ सौ में नहीं, बहिन के देखा देना तऽ दुकान वाला के चश्मा फिर में मिल गई होता। हीरो से कम लागै छियै? केहन बात सब बजै छथिन। ई बात छोड़ू ना, बहिन के नाम पर ले ली चश्मा। ये सुतनी दाई हाँ। सामा फिर अहाँ के नाम पर लेलियै की? हमर करबै नाम पर, हमर नाम ओ जानै छै अहाँ? शाम चक शाम चक आई हाय आई हाय, जोतला खेत में बैठिया है बैठिया है, सब रंग पटिया ओछैया है ओछैया है, ओई पटिया पर क्या क्या जमीन क्या क्या जमीन, छोटे बड़े नबे जने नबे जनी, हमरा भैया के सोने छुरी सोने छुरी, ओई छुरी से कतरब पान कतरब पान, हमरा भैया के ठोर दुनू लाल ठोर दुनू लाल, चुगला भरुआ के ठोर दुनू कारी ठोर दुनू कारी। हे देखियौ, अब बहुते हमरा से मजाक कऽ लेलहुँ। हाय, हम यौ। चूल्हा भरुआ लगबै? हाय, भरुआ लगबै हम? असली भरुआ छी। हे अहाँ छी, अहाँके भाय या भरुआ, हम ये किया रहब? बात। हम नहि रहब, हाँ। हम नहि रहब, हम जाइ छी। यो बहिन ये, हमर भाय भाग जाती है। अरे, हम जाइ छी। है आगू बे बस हम जाइ छी। पैसा। हम नहि चुना नहि लाल बस सुना नहीं। रहब। ए, यौ नहि नहि रहब। अब हम जाइ छी। ये हम जाइ बहिन छियौ घर पर, अइहे तू सामा खेल के तकर बाद ये बुआ जाइ छी घर। हाँ, हम घर जाइ छी। एने सुनू। एहि मौगी आर नंग नहि रहब, ई मौगी सब गारि दैया हमरा, गारि दैया बुझक तऽ। आँय, एहन कोन चालि मौगी सबके, सामो नहि खेलल आबै कन आ खाली गाइरे दैया जखन से गेलहुँ तखन से। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, एनाहिते दै है यौ सामा चकेबामे गारि भायके? आँय, एनाहिते दै है? आब कहियौ तऽ, बिखिन बिखिन गारि दै छै। आब की करबै? अहीँके एहिमे गलती तऽ हमरे छै ने? आँय, मर्दाबा भऽ के गेलियै मौगीके बीचमे बैठै लए तऽ गारि तऽ देबे करतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जतऽ मौगी 10 गो सामा खेलैत रहत तऽ ओतऽ नहि जायब मौगी अहाँ जकाँ बैठै लए। ओतऽ जायब तऽ बिखिन बिखिन गारि सुनिए पड़त, आ नहि सुनबै तऽ नहि जाउ।